<भ्रात> <णिक्त> जम मे अमच्च मे अम्बच्च मे जेमाज मे महिमाज मे वरिमाज मे प्रदिमाजमे वर्षिमाज मे द्रागिमाजमे वृद्धं च मे वृद्धिच्च मे यज्ञेन कल्पन्ताम् सत्यं ज मे श्रद्धा जे जगज्ज मे धनं ज मे विश्वं जमे महज्ज मे क्रीडाज मे मोदज्ज मे जातं जमे जनिष्यमानं जमे सूक्तं जमे सुकृतं जे यज्ञेन कल्पन्ताम् ॐ अमृतं जे अमृतं जमे यक्ष्मं जमे नामयच्च मे जीवातु च मे दीर्घायुत्वं च मे न मित्रं च मे भयं च मे सुखं च मे शयनं च मे सुषाच्च मे सुधिनं च मे यज्ञेन कल्पन्ताम् ॐ यन्ता च मे दत्ताय मे क्षेमच्च मे धृतिच्च मे विश्वं च मे महच्च मे संविच्च मे ज्ञात्रं च मे सूच्य मे प्रसूच्य मे क्षीरं य मे लयच्च मे यज्ञेन कल्पन्ताम् ॐ शंज मे मयच्च मे प्रियं च मे अनुकामच्च मे कामच्च मे सौमनसच्च मे भगच्च मे द्रविणं च मे भद्रं जे श्रेयच्च मे पशीयच्छ मे यशच्च मे यज्ञेन कल्पन्ताम् ॐ पुरुक्ष मे सुहृताजमे पयच्च मे रसच्च मे कृतं जमे मधुज मे सद्दिच्च मे सपीतिच्च मे कृषिच्य मे वृष्टि ओ रही मेरायच्च मे पुष्टम जे पुष्टिच मे विभुच मे प्रभु जे पूर्ण जे पूर्णतर जे कुय जे अक्षिम जम अक्षुच्च मे यज्ञ कल वित्तम जमे वेद्यम जमे भूतम जमे भविष्य जमे सुगम जमे सुपत्यम जम बुद्धं जम बुद्धि जमे जमे गुप्ति जमे मति जमे सुमति जमे इदं यज्ञाय ॐ व्रीहयच्च मे यवाच्च मे माषाच्च मे तिलाच्च मे मुद्गाच्च मे कल्वाच्च मे प्रियङ्गवच्च मे अनवच्च मे श्यामाकाच्च मे मे गोधूमाच्च मे मसूराच्च मे यज्ञेन कल्पन्ताम् ॐ अश्मा च मे मृत्तिका च मे गिरिशयच्च मे पर्वताच्च मे सिकताच्च मे वनस्पतयच्च मे हिरण्यं च मे मे श्यामं जमे लोहं जमे शीषं जमे त्रभुज मे यज्ञेन कल्पन्दाम् ॐ अग्निच्चम आपच्च मे वीरुदच्चम भोषधयच्च मे कृष्णपश्चाच्च मे अकृष्टवच्याच्च मे ग्राम्याच्च मे पशव अरण्याच्च मे वित्तं वित्तिच्चम् ॐ वसुज मे वसतिच्च मे कर्मज मे शक्तिच्च मे अर्थच्चमयेमच्चम इत्याच मे गतिच्च मे यज्ञेन कल्पन्ताम् ॐ अग्निच्चम इन्द्रच्च मे सोमच्चम इन्द्रे सविता च मे सरस्वती च मे पूषा चे बृहस्पतिच्चम्रच्चे यज्ञेन कल्पन्ताम् च्छ्रच्च मे वरुणच्चम इन्द्र च मे धाता च म इन्द्रच्च मे त्वष्टा च म इन्द्रच्च मे मरुतच्च म इन्द्रे विश्वे च मे देवा इन्द्रच्च मे यज्ञेन कल्पन्ताम् ॐ पृथिवी चम इन्द्रच्च मे अन्तरिक्षं जन्द्रच्च मे द्वौ चम इन्द्रच्य मे समाच्चम इन्द्र मे नक्षत्राणि चम इन्द्रे दिशच्चम इन्द्रे यज्ञेन कल्बन्ताम् ॐ अंशुच्यमे रश्मिच्य मे अदाभ्यच्च मे अधिपतिच्चम उपांशुच्य मे अन्तर्यामच्चम इन्द्रवायवच्य मे मैत्रावरुणच्चम अश्विनशच्च मे प्रतिप्रस्थानच्च मे शुक्रच्च मे मन्त्री च मे यज्ञेन कल्पन्ताम् ॐ आग्रयणच्च मे वैश्वदेवच्च मे ध्रुवच्च मे वैश्वानरच्चम ऐन्द्राग्नच्च मे महावैश्वदेवच्च मे मरुत्वदीयाच्च मे निष्केवल्क्यच्च मे सावित्रच्च मे सारस्वतच्च मे पात्नीवदच्च मे हारिजनच मे यज्ञ अत सूर्योज्योति कर्कृत